हैया की भेलै गै? उठू ना बाद में कलर खराब उठू ना। अरे कथी ला हाल फुया लेला, की बात हो? ई बड़ खुशी के बात है, बड़ खुशी के। उठू ना कनी, बाद में कलर करब। कथी खुशी के बात कहे? खुशी के बात ई है कि हमरा नैहर से नक्सुर की एलै। की कहली? हमर छोटकी बहिन नक्सुर की। अरे तोरी में, मतलब हमर साली एलै? हाँ। बड़ सुंदर, बड़ सुंदर, बड़ बढ़िया। अरे। का खैने लगै? अखन तऽ कनी काल पहिले आइ बेचारी हे अकेले एलै, आइ गाछिए देख कहाँ ने चलते चलते। ओ मतलब पैदले एलौ? हाँ। बुझही आइए। की? तऽ कहती ने बस टेम्पू भाड़ा सब कऽ लैतै। आँय। कहै छलै बस से हम भुतला जैती, तऽ जरा पैदले चलि गाछिए गाछिए। ये चलू ना करके जीजाजी के लऽ के आना, बोलू जीजाजी एतौ तकर बाद हम खाना पीना खैबौ, से कहै छलै। तऽ ठीक हौ, हम आबै छु, आबै छु, तू चल। चल चल। देख देख गे गे, हम पेंट करे चलिए आ मालिक के बतेबै तकर बादे ने हम एबौ। चलू ना। तू चल। हाथ में ने सनेस लगे आयल है। सनेस लके? हाँ, आम। आम लके गए? हाँ। तू चल चल चल, बढ़ आगे आगे बढ़, हम तुरंते पीछे पर हम आबै छी। हाँ, टाइम लगा देबै। नहीं, टाइम लगेबो, मालिक के कह के आ तुरंते हम एलियो। पक्का? हाँ, पक्का एलियो। हम जाइ छी नक्सर की लता में, नक्सर की है, बहुत दिन के बाद हमरा से मिलल गा। तब ओकरा खिया पिया गल जो। अते बातचीत करबे ओकरा से, अते करबे। जे जाइ छी। बाते में नहीं लगा दे। हाँ, गे नक्सर की बहिन चलि एलियो गे। तोहर जीजाजी आइतो कनी काल में, हम आबै छियो, आबै छियो, हम आबै छियो। अरे तुरी में हमर बहू कते बड़का खुशखबरी सुना के गेलै। आय बाप रे बाप, साली एलै, नाम नाम साली एलै, नाम नाम साली एलै। हाय, अब तो जाइ छै मालिक के कहबै, 5 दिन का मालिक हमरा छुट्टी दऽ दिया, 5 दिन तक हम रंग पेंट करे ला नहीं आयब, कियाकि हमर साली आयल यऽ आ साली जे छै हमार हमरे एतेटा छै, हमरे एतेटा, हमरा एहन है सेम टू सेम, आ ओकरा साथे मजा करैमे, हाँ हाँ ई करैमे बड्ड मजा आबैत रहै, बड्ड मजा आबैत रहै। आब जाइ छियै 5 दिन तक बैठ के साइड के साथे बड्ड मजा लेबै। आगे छोटकी माय सब केना हौ? ठीके छै। नीक हौ ने? हाँ। ओतऽ सब कोइ फोनो जल्दी नहि करैत रहै, हमरा नहि नीक लगैत रहै है, लेकिन गे तू गे नक्सुर की एहि लगे तऽ हमरा बड्ड नीक लगै है। मन तऽ करे तोरा 10 दिन नहि जाय दू, 10 दिन तू आबते रह आराम से। जीजाजी की करै छ? गे हुनका कहले, कहलकै आबै। कहलियै ओकरे साथ हम खायब। खा ले ना जीजाजी से फेर तू खा लिए, फेर खा लिए, बुझले आँय? ना, नहि मोन लागत खाइमे। खा लो, खा ले, खा ले बहिन हमर है। अते दूसरो डाले लगा गे बच्चा हमर। का अरे तोरी में साली जी और सब बढ़िया चाहिए। बाप रे, ये कहिया बियाह शादी करब? ना ना ना, नहीं से अहाँ खाओ, अहाँ खाओ। खा ने लिया। एक बार रुकल चलिए। दुनू कोई खा लीजिए, जैसे साथे साथे में, साथे में खा लिया। खा ले लिया। बात करैया कर कुटुम के पहले खीबै है कि पहले हम ही जाके खा लिए? अरे साथे खावे की प्रॉब्लम खाली ना है? जीजाजी। बाय, दिन पर दिन चिकनायल जाइ छै साली जी ये। तऽ चिकनेबै ने। रोवाई आब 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 बियाह ये कहिया ना करब? की खेबो कर ना। आँय? ये आइने काल नहि, हम बियाह नहि होबे खायब। जीजाजी करतै। आबि आइने गेलै काल तऽ बियाह होबे करतै, किया चिंता करै छी अहाँ? अरे हम तऽ जीजाजी कहै घुमा छलियै हमरे से कह लैते तऽ बढ़िया रहितै। भगल कि भगली? नहि साली। कहलकै किया जे। किया हम नीक होइती ते जीजाजी, हमरो मोन होइया। गे गे छोटकी गे गे नक्सोर की कितना बोलती के तोरी कबे जीजाजी? अरे आब की अहाँ से करू, मन तऽ होइत रहै लेकिन नहि करू, एहि दुआरे कि अहाँके बहिन यऽ, आब हमरा बेलनाके मारि मारत अहाँके बहिन तऽ नीक लागत अहाँके? से तऽ सहिए कहै छै से तऽ जीजाजी। याद यऽ अहाँके, ये याद यऽ, बढ़िआँ, अहाँ हमेशा याद रखब। अरे साली जीजा के अनैते मजाक चलैत रहै है, अहाँ सीरियस मानि लै छी। नहि नहि। हाँ। तऽ जीजाजी घुमा देबै ने हॉल? अरे हॉल की, अहाँ कहबै जतऽ हम ततऽ कहै हम छी घुमा छोटकी के 10 दिन रहेला, 10 दिन कहै छै एतै रह। अहाँ हाँ, 10 रहू दिन ने, कहै छै दीदी, हम तऽ 1 महीना रहबो दीदी। 1 महीना रहबी और बढ़िया बात है, रह लगे हमरो नीक लागत रहत। चौकी पर सुति रहब, कखनो के दीदी लग से उठि के हम अतो चलि आयब। ए जीजाजी। ओते सुनि रहल छी हम, बेसी बजल तऽ कहि दै छी। हँ, कथी भेल? और सब बढ़िया छी ये? हाँ। आ माय बाबू ठीक है? हाँ, ठीक छै सब। ये कथी सब लऽ के एलै? कहै छलियै आम लऽ के एलै। हँ, आम आम लऽ लऽ के लिए हँ। लाउ ने तऽ दियौ ने एगो मालदह आम काटि के लाउ ने, खाइ छियै। कचका अचार बनेबै। कचका ला कहले कहै छै। ओ कचके हाय। गाछ पर से गिर लै छै आम छै। अरे तब तऽ बम्बई हाँ, किशुन सब भोग आम हेबे लै करतै। हाँ। तऽ लाउ ने तऽ किशुन भोग सब देखिए खा के। रुकू, लाबै छी निकाल। सासुरो के देखियौ काँच रहै चाहे पाकल रहै, सासुर के सनेस सनेस भेलै। अच्छा। लाउ तऽ लाउ। हमरा नहीं होत नमक किया नहीं भेट जाए, अमृत लगते उ। ये ना। आहा हा हा, ये हमरा लिए तऽ इएह अमृत भेल। हाँ? अरे ई जरूरी नहीं है कि मरे मिठाई लऽ के एतै सासुर से तभिए मानदान हेतै। अरे अरे किछु भी रहै। तोरी बहिनी ई देखी गे, ई आम सब तऽ मुँह बाबने है गे। आँय रोपै ई सरलाहा आम लऽ के चलि एलौ गे। आँय मरबा इएह सनेस है गे, इएह सनेस है गे बहिन गे। गे नक्सुर की है दीदी? हाँ। गाछ पर से गिरते तऽ चोटा ले हेतै दीदी। ओ बात तो रोपै। सही कहै छी। हाँ, गाछ पर से गिरल जे है ने चोटा हो गेल। फूटल छै दीदी। हाँ। गे तऽ सरलाहे तोरा मिले हो कम सनेस तोरा नहीं राख। सरलाहा का बीच में जो फाटि गेल है। गे यहाँ निहन के भाई डेली दालि भात भुजिया खाइ ला गान पर लाइट दऽ के भागा। हे बाजै छी जीजाजी। चुप रहो, कह दे छी हमरा बहिन के ना, नहीं कह सकै छी अहाँ। कथी है? हैं कथी है कॉल कर? कथी है? अरे कुछ लोग आबो नहीं आबो, हमर बहिन हमरा ओइला आयल है तऽ ओकरा इज्जत करू। रहो भाई, कोन इज्जत गे, कोन इज्जत? हमरा शख लागल छल कि आम लेने हेतै भाई बढ़िया बढ़िया, आ ई देखक तऽ सासुर के सरहा आम सनेस में हेतै। आँय, सनेस में देतै गे। जल्दी जल्दी खा लै छी, नहीं तऽ हमरा भगाइयो दे। सबसे बड़का गलती हो कर अक्कर। क्या कर? अक्कर गलती। जे हमर बहिन के कुछ नहीं कह सकै छी अहाँ। चुप। कुछ नहीं कह सकै छी। चुप, तू बात करे छा तू हमरा। कथी है? हाँ? हाँ? एहन एहन आम तऽ अखन हमरा गाछी में ओने तो पथार लागल तऽ इहो बीच के लऽ लिअ, लऽ लिअ इहो बीच के, ताकि हम काटि खोटि के अचार बना लू। गे तऽ सरहा आम के अचार बने है। अरे सरहा आम के अचार। छाँटि छुटि के बनैतियै ना। फट फट। मैं गई। ए चाची, कनि हाथ धुआ दे, हाथ धुआ जाइ छी जीजाजी। कथा? हाँ, होल। फट। कनि हाथ धुआ लै छी। हल्ला जब चल जेहे रास्ते अयला हन उएह रास्ते उनके हे, चल। हे, हे, हे। चल जो। याई। जो। याई, पागल तगल भगल किया? दीदी मारे छै। अते दिन के बाद दीदी। हमर बहिन आयल गनकसुर किया आ तकरा अहाँ भगबै छियै? गे भगिया ने ने तऽ की ओकरा की करतै, पूजा करतै? चुपचाप रहू। बात करैया। कतौ नहि जेतै, या जाके अहाँ सरहा। जाउ, अहाँ जाउ, जाके। सरलाहा आम पर हम मानदान करियै जाय। सरलाहा आम पर मानदान करियै एकरा। आम सड़ल रहो चाहे नीक रहो, आखिर लऽ कऽ तऽ अयलै। फट। हमर नैहर से है, बुझलियौ ने? तू तऽ बाजबे नहि कर। भाई कालू हमर साइ नीक नीक चीज सब आनने है, आई यार। सरलाहा आम। चल गई, निकल हैं? जा। जाओ अपन यार। अपना गाँव जाओ। ये नक्सुर की की बुझै छै, की बुझै छै? मर सकै छै हमरा। तोरा तोरा बहिन के चलते हम अपन काम छोड़ के चलि एलहुँ। आँय, रंग पेंट हमर रुकि गेल करनाइ। आ उनके तऽ हमर उनके हमर बहिन के भगेलै, उनके हमरा मारै छियै उनके कोर फुटा। आई है साँझ में आई है, देबो घर में घर में कका कलिए मुंह में घा देबो, घर में घर में कका मुंह में घाए क देबो हम। कोर फुटा कहीं के नहीं त मारबै बुझहक। उचित बात कहै के खातिर देखक हमरा केहन बात कहि देलक। आँय, आब अहें सब कहियौ सब्सक्राइबर बाबू, ई हम कोनो गलत बात कहलियै? आइयो सनेसो लोक लऽ जाइ है तऽ नीक नीक चीज लऽ जाइ है। आँय, मर मिठाई लऽ जाइ, आमे लऽ के एलियै, नीक हा आम लऽ के अयतियै। आँय, आ ई देखियौ तऽ ई देखियौ, ई कोन आम होइ यौ, ई कोन आम होइ? एहिके नहि अचार बनतै नहि कसौनी बनतै, आ बनेबो करतै तऽ सभटा सड़ि जेतै। आँय, आ ताहि खातिर मौगीके कहलियै, ताहि खातिर हमरा पर कतेक बड़का बात कहलक। आँय, बुझियौ हम कते लीलसा से आयल छलहुँ। हमरा नहि शौख यौ आँय कि हमरा सासुरसँ नीक नुकुत आबय, हमरा शौख नहि। एहि सरहा आम पर हमरा केना नहि तरबाके लहर मगज पर चढ़त, केना नहि चढ़त? सासुरके देखलियै सरलाहा आम, आकर एहि खातिर हम काम धन्धा सभटा चौपट कऽ के चलि एलहुँ। आँय, ताहि दुआरे अपने सबके कहै छी, कर कुटुमैता जाइ छी कोनो नीक चीज लऽ के जइयौ, ई नहि सड़ल पाकल लऽ के जेबै। कहै नहि है कान सड़ल गाय बाभनके दान, से वला पढ़ि यौ, से वला पढ़ि। ताहि दुआरे अपने सबके कहै छी एहन काम नहि करब। कतहु जायब तऽ नीक नुकुत लऽ के जायब, बढ़िआँ चीज लऽ के जायब, सड़ल पाकल नहि।